हवाई यात्रा करिते हैब। बहुतो गोटे एहन छथि जे दैनिक वा साप्ताहिक वा मासिक हवाई यात्रा करिते रहै छथि। जँ शहरमे रहै छी तऽ हवाई यात्रा सामान्य मानल जाइ छै, एक जगहसँ दोसर जगह जाइके लेल। हवाई यात्रा एकटा सुरक्षित सेहो आ जल्दी सेहो पहुँचा देलाक कारण बहुतोके पसिन अछि। लेकिन एहनो लोकसब छथि जिनका हवाई यात्रा करब मे कठिनाइ होइत अछि। खास कऽ स्वास्थ्य समस्यासँ जुड़ल व्यक्ति सबके एहिमे कनिक सावधानी अपनायब आवश्यक अछि। जिनका श्वास प्रश्वास सम्बन्धी समस्या हुए, हार्टके समस्या हुए, हुनका सबके हवाई यात्रामे कनिक सचेत रहबाक चाही। खास कऽ चिकित्सकसँ सलाह बिना हवाई यात्रा नहि करबाक चाही। कोनो विषम परिस्थिति एबो करय तऽ चिकित्सकसँ सलाह लेबे करी। तेँ ई हवाई यात्राके विषयमे हमसब बता रहल छी। कनि आओर आगाँ बढ़बै छी तऽ सुनी। किछुए दिन पहिने कोरोनरी बाईपास ग्राफ्ट एंजियोप्लास्टी शल्यक्रिया केने जे केओ छथि हुनका चिकित्सकक सलाह बिना हवाई यात्रा नहि करबाक चाही। यदि किनको किछुए दिन पहिने हृदयघात भेल हुए वा स्ट्रोक भेल हुए, छाती दुखाइसँ पीड़ित होइत, हुनको चिकित्सकके आदेश लऽ कऽ मात्र हवाई यात्रा करबाक चाही। गर्भवती महिलाके गर्भ अवस्थाक प्रारंभिक आ अंतिम त्रैमासिकमे हवाई यात्रा नहि करबाक सलाह देल जाइत अछि। बच्चा जन्मलाक तुरन्ते हवाई यात्रा नहि करबाक चाही। धियापुतामे रोग प्रतिरोधात्मक क्षमता बहुत कमजोर होइत अछि। हुनका सबके हवाई यात्रामे संक्रमण आ अन्य रोग लागऽ सकैत अछि। यदि किनको कान वा नाकक साइनस संक्रमण अछि, हुनका सेहो हवाई यात्रा नहि करब उपयुक्त हैत। करहे पड़त तऽ चिकित्सकक सलाहसँ मात्र करी। यदि ककरो गम्भीर दीर्घकालीन श्वास प्रश्वासक रोग अछि, कोनो सक्रिय संक्रमण रोग अछि वा अनियंत्रित दमक आक्रमण अछि, तऽ हुनका सबके सेहो चिकित्सकक सलाहसँ मात्र हवाई यात्रा करबाक चाही। गम्भीर मानसिक रोगसँ पीड़ित वा मिर्गीक समस्या भेल व्यक्तिके सेहो हवाई यात्रा करब उचित नहि अछि। तहिना आओर बहुत रासमे हवाई यात्रा नहि करबाक चाही। ओहिपर या यदि करहो पड़य तऽ चिकित्सकके सलाह लऽ कऽ मात्रे जेबाक चाही, जेहन जानकार सब कहै छथि।